आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छै कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन क सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत क रहल छी। कृपया क देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरे। आशा के इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँ के अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम से कह रहल छी। अहाँके तऽ मालूमे होइत कि हमरा सब अखन योएल के पोथी के अध्ययन में लागल छी, जे भविष्यवाणी के एकटा महानतम पोथी अछि। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के 1 अध्याय के 7 पद सँ लऽ कऽ 20 पद धरि देखब। तहन आजुक अध्ययन तऽ हमरा सभक एहि पोथी के 7 अध्याय के पढ़ि कऽ आरम्भ करबाक अछि। तहन हमरा संगे प्रथम अध्याय के अहूँ खोलि लिअ आ देखियौ हमरा संगे एहि पोथी के 1 अध्याय के 7 पद के। ओ हमर दाखलता के उजाड़ि देलनि आर हमर अंजीरक गाछक तोड़ि देलनि। ओ हुनक समस्त घालक छील कऽ तकरा खसा देलनि अछि आर हुनका खसा सब छिललाक कारणे उज्जर भऽ गेल अछि। दोसर गप हमरा लोकनि एहि बातक देखै छी कि ओ सबटा बातक छील कऽ उज्जर कऽ देने छथि। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि टिड्डी सब अर्थात खोटा सब अंजीरक गाछी के खसा सकैत अछि। ओ अंजीरक गाछक पाछा सँ शनै शनै कऽ कऽ खा जाइत अछि। ओ किछु नहि छोड़ैत अछि, मुदा खाली लकड़ी बचल रहैत अछि। योएल एहिठाम लोकक लग में एकटा समादक पठा रहल छथि आर हुनका बता रहल छथि जे हुनका की करबाक छनि। हुनका सब अर्थात 10टा बातक करबाक अछि। दोसर गप में हुनका सभक 10टा बातक अपन जिंदगी में समायोजित करबाक छनि। आ जेना युवती अपन पति के लेल काटी में टाट बान्हि कऽ विलाप करैत अछि, ओही तरह अहूँ विलाप करू। योएलक पोथी 1 अध्याय तकर 8 पद एहि बातक कहैत अछि। आब ओ एहन किछु बाजि रहल छथि जे सामान्य नहि अछि। पहिल बात तक देखियौ, हुनका सभक युवतीक जकाँ किछु करबाक अछि, जेना युवती अपन पतिके करबा लेल करैत छथिन, अर्थात विलाप करैत छथिन। शायद ओ युद्ध में मारल गेल छलाह। एहि तरह एहि राष्ट्रक लोग के भऽ जेतनि दशा। अर्थात एहिठाम योएल अपन लोकक दशाके विषयमे बाजि रहल छथि जँ ओ सब प्रभुक संगे नहि रहता। प्रभु भवन में एहि तरह के अन्न बलि आर अर्घ आबैत अछि। हुनक राहुल आ योएलक छथि जे विलाप कऽ रहल छथि। एहि बातक हमरा संगे देख सकलहुँ हँ योएलक पोथी 1 अध्याय तकर 9 पद में। पशु बलि और अर्घ बलि प्रभु के भवन सँ बाहर जाइत अछि आ दोसर शब्द में ओ सब समस्त बातक प्रभु के लेख आ हुनका विषय में नहि कऽ रहल छथि। अब हमरा लोकनि दोसर बातक देखब जे पुरोहितगण प्रभुक सेवा कऽ रहल छथि, दुख मना रहल छथि। एहि समस्त समाजमे ओहि बातक बतौने छथि जे पियक्कड़ सब दुख मनौताह, दुख भोगताह आ पुरोहित दुख मना रहल छथि। एहि तरह हमरा लोकनि देखै छी जे टिड्डीके झुंड सम्पूर्ण राष्ट्रक अर्थव्यवस्थित कऽ देने छै, अर्थात अस्त व्यस्त कऽ देने अछि आ हुनका सभक अर्थव्यवस्थाके डगमगा देने अछि। ई पद आर दोसर किछु समादक नहि, मुदा एहि समादक दऽ रहल अछि कि विश्वास करू आ शान्तिमे बनल रहू, अन्यथा अहाँके जिंदगी अकारत भऽ जायत। योएल प्रभुके भविष्यवक्ता छथि। ओहि कालमे यरूशलेममे ओ छलाह। ओ एहिठाम पुरोहित सभक ऊपर बाजि रहल छथि जे सब प्रभुके भजनमे आ हुनक सेवामे लागल रहैत। तकरा बाद हमरा लोकनि योएलक पोथी 1 अध्याय के 10 पद में एहि बातक देखै छी। खेती मारल गेल, भूमि विलाप करैत अछि, किएक तऽ अन्न नाश भऽ गेल अछि आ नव दाख मधु सूखि गेल अछि, सेहो सूखि गेल अछि। आब नहि तऽ जैतूनक तेल अछि, अर्थात नहि बचल अछि, आ अंगूरक बचल जतेक बात छल से समाप्त भऽ गेल अछि, अर्थात अंगूरक गाछ सबटा मुरझा गेल अछि। आ जे 3 प्रकारक खेत छल आब ओ सबटा नष्ट भऽ गेल छल। आब तऽ ओहि धरतीमे जेनाकि शोक समा गेल अछि, एहि तरह लागैत अछि कि समस्त भूमिमे खाली दुखे दुख देखाइ पड़ैत अछि। नीक जकाँ जे केओ एहि भूमिसँ जुड़ल छथि ओहि बातक बड स्पष्ट अध्ययन अहाँके दऽ सकैत छथि। प्रभुक महान दास बाजि रहल छथिन कि समस्त भूमिमे खाली आकारान्त अशान्ति अछि, अर्थात सब ठाम सन्नाटा सन्नाटा देखाइ पड़ि रहैत अछि। मूसाक व्यवस्था खाली लोकक नहि देवल गेल छलनि, मुदा ओ तऽ भूमि पर सेहो देवल गेल छल। ध्यान देबेक, मूसाक व्यवस्था खाली लोकेक लेल नहि देवल गेल रहैक, मुदा ई व्यवस्था भूमिक लेल सेहो देवल गेल रहैक। योएलक तऽ पियक्कड़ लोक सबसँ कथा करबाक छनि, ओ हुनका सँ गप कऽ रहल छथि आ हुनका पुरोहितगणसँ सेहो कथा करबाक रहनि आर ओ सेहो कथा कऽ रहल छथि। किसान सबसँ सेहो हुनका कथा करबाक रहनि, ओ किसान सबसँ सेहो कथा कऽ रहल छथि। हे किसान सब, लज्जित भऽ जाउ। हे दाखक बारीक मालिक सब, गेहूं और जेवक लेल हाय हाय करू, किएक तऽ खेती मारल गेल अछि। दाखलता सूखि गेल अछि आर अंजीरक गाछ कुम्हला गेल अछि। अनार, तार, सेब, मुदा मैदानक समस्त फूल कुम्हला गेल अछि आ मनुखक हर्ष लग आब सब किछु खत्म भऽ गेल अछि। योएलक पोथी 1 अध्याय तकर 11 पद आ 12 पद एहि बातक अभिव्यक्तिकरण कऽ रहल अछि। तेसर बात करबाक छलनि हुनका सभक जे बातक हमरा लोकनि आरम्भमे देखने छलहुँ हेँ, ओ छल कि हुनका सभक धर्ममे लज्जित नहि होयबाक रहनि, हुनका सभक सावधान होयबाक रहनि। चारिम बात जे हुनका सभक करबाक रहनि ओ छल कि दाखक बारी अहाँके कुम्हला गेल अछि आ दाखक बारीके मालिक अर्थात किसान कोसुकोचित भऽ गेल छथि आ सेवकगण सेहो एहि व्यथामे आबि कऽ एहि बातक देख रहल छै जे नारङ्गीके गाछ छल जे अब भूमिके लेल लाभदायक नहि छल। एहिठाम हमरा लोकनि एहि बातक देखै छी जे काँटाके टाट बान्हि कऽ छाती पीट पीट कऽ कानू, हे वेदीके रहऽवला सब हाय हाय करियौक, हे परमेश्वरक रहऽवला अहूँ टाट ओढ़ि लिअ, राति बिताउ, किएक तऽ अहाँ परमेश्वरक भवनमे अन्न बलि आ अर्घ आब नहि आबैत अछि। योएलक पोथी 1 अध्याय तकर 13 पद के अहाँ पढ़ि कऽ देखबै तऽ पाबि कि ई बात ओतऽ स्पष्ट भऽ जाइत अछि। पाँचम बात छल ओ ई छल कि आब सब बातक रह दियौक। ओ बाजि रहल छथि कि स्वयं के अहाँ लथारियौक, अर्थात स्वयं के अहाँ फज्जत करियौक, किएक अहाँ प्रभुसँ अलग भऽ गेलहुँ हेँ। छठम बात छलैक, हे पुरोहित सब, काँटाक टाट बान्हि लिअ, किएक तऽ अहाँ प्रभुके विरोधमे बहुत बात कयने छलहुँ हेँ। शोक मनाउ आर कानियोक, हे बाचाक सब वेदीक लगमे हाय हाय करियोक। याचाक अर्थात याचक सब बलिदान नहि चढ़ा सकैत छलाह, किएक तऽ किछु वचनमे एहि बातक ओतऽ बलिदानक रूपमे नहि बताओल गेल रहैक। ओ झूठ बाजि रहल छलाह, बाजि रहल छथि आ ओ प्रतिज्ञा कऽ रहल छथि। राष्ट्र अर्थात राष्ट्रक अर्थव्यवस्था चरमरा गेल अछि। आब तऽ सब किछु क्षुब्ध करऽवला भऽ गेल अछि। परमेश्वरक बलिदान चढ़ेबाक कोनो विधि विधान नहि भऽ रहल अछि। ई तऽ परमेश्वरक आज्ञा रहनि कि ई सबटा घटना घटत, मुदा जे आज्ञा छलैक से आब लोक नहि कऽ रहल छथि। मुदा अब तऽ किछु बातसँ बचि कऽ रहबाक अछि, मुदा लोकक हृदय बहुत पक्का, बहुत कठोर भऽ गेल छनि। एखनो एहि तरहक दशा एहि दुनियाके अछि। लोकक हृदय बड कठोर भऽ गेल छनि। लोक दोसराके दुःख नहि बुझत, दोसराके तकलीफ नहि बुझत, दोसराके काजक नहि बुझत, दोसराके समस्याके नहि बुझत, मुदा हुनके काज हुनका नीक लागैत छनि, हुनके बात हुनका प्रिय लागैत छनि, दोसराके समस्या आ दुःख हुनका नीक नहि लागैत छनि। आब एहिठाम परमेश्वर लोकक किछु करबाक लेल बाजि रहल छथि, जाहि बातक करबाक लेल ओ पहिने कहियो नहि बाजने छलाह। आ जहन परमेश्वर मूसाके व्यवस्था देने छलाह तहन ओ एहिठाम लोकक ओ 7 रोजके पाबनि मनेबाक लेल सेहो स्पष्ट कऽ देने रहथि आर ओहि बातक स्पष्ट कऽ देने छलाह। ओ नहि चाहैत छथि जे हुनक कोनो एहन बात जे लटकल रहैक, अन्हेरमे पड़ल रहैक, से हुनका संग स्पष्ट नहि होइक, जे हुनक लोक आनन्द मनाबैत आ खुशीके साथे हुनका लगमे आबैक। उपासक दिन ठहराउ, महासभाक प्रचार करू आ धर्म वृद्धक मुदा देशक समस्त निवासीके सेहो अपन प्रभु परमेश्वरक भवनमे इकट्ठा कऽ कऽ हुनका ओहि बातक अर्थात हुनका दोहाई दियौक। योएलक पोथी 1 अध्याय तकर 14 पदमे एहि बातक हमरा लोकनि बड स्पष्टताक साथ देखैत छी। 7म बात जे करबाक आज्ञा छल ओ छल पवित्र दिनक ठहराबैके, अर्थात उपवास करियौक। परमेश्वरक एहि बातक करबाक नहि, मुदा मनुख जातिके एहि बातक करबाक रहनि प्रभुके लेल। ओहि कालमे कहियो नहि बाजल गेल छलनि। परमेश्वर तऽ हुनका सभक पाबनि मनेबाक दिन देने छलाह। ओ 7 रोजक पाबनि दिनक ओ ठहरौने छलाह। 8म बात जे हुनका सभक करबाक रहनि ओ छल एकटा महासभाके आह्वान करियौक, अर्थात एकटा महासभाके आयोजन करियौक। दोसर शब्दमे ओ सब केओ एके संगे आबि कऽ रहनि, अर्थात अयबाक रहनि आ हुनका सन्मुखमे अर्थात प्रभुके सन्मुखमे आनन्द मनेबाक रहनि। 9म बात जे हुनका सभक करबाक रहनि ओ छल देश भरक समस्त लोकक प्रभुके भवनमे जोर कऽ कऽ हुनका संगे प्रभुके वचनके सिखनाइ आ सभक प्रभुके वचनसँ बजनाइ। 10म बात जे जाहि बातक हुनका सभक करबाक रहनि ओ छल प्रभुके सन्मुखमे आबि कऽ आनियौक, अर्थात आबि कऽ समस्त बातक लेल कानियौक। किएक किएक तऽ परमेश्वर दयालु और करुणासँ भरल छथि आ समस्त बातके ओ माफ करबाक लेल तैयार छथि। हमर प्रभु बड अद्भुत रीतिसँ हुनका समस्त रीतिसँ मदद करबाक लेल तैयार छथि। अर्थात दुःखक कालमे, कलेशक कालमे प्रार्थना करियौक आ प्रभु अहाँके सुनताह। एहि बातक प्रार्थनाके साथ अहाँके संगे जेबाक अछि, अर्थात प्रार्थनाके साथ प्रभुके अहाँके सन्मुखमे जेबाक अछि आ प्रार्थनाके उत्तरक प्रतीक्षाके हेतु अहाँके बैसबाक अछि। योएल अपन लोकक चेतौनी दऽ रहल छथि आ ओतऽ एहि सबटा कथाके हुनका बीचमे राखि रहल छथि कि ओ प्रभुके वचनक ज्ञानक विषयमे गप कऽ रहल छथि। ओ अपना दिससँ किछु नहि बाजि रहल छथिन। योएल एहि बातक सेहो स्पष्ट कऽ देने छथि। प्रभुक दिनक दिस ध्यान देबाक अछि। आब योएल टिड्डी के एहि झुंडक साथ स्थानीय समस्यासँ ठीक अर्थात बाहर लऽ जा रहल छथि, जे संसारक आखिरी दिनक दिस और प्रभुक दिनक दिस इशारा कऽ रहल अछि, अर्थात इशारा करैत अछि। ओहि दिनक कारणे हाय, किएक तऽ प्रभुक दिन निकट अछि। ओ सर्वशक्तिमानोक दिससँ सत्यानाशक दिन दऽ कऽ अयताह। योएलक पोथी 1 अध्याय तकर 15 पद एहि बातक कहैत अछि। ओहि दिनक लेल हाय, अहाँ ओहिठाम कोन दिनक चर्चा कऽ रहलहुँ हेँ योएल? किएक तऽ प्रभुक दिन आबि रहल अछि। किएक तऽ सत्यानाश तऽ सर्वशक्तिमानोके दिससँ आयत। ई बात लोकक सावधान करबाक लेल अछि, ई बात लोकक एम्हर ओम्हर लऽ जेबाक लेल नहि अछि। प्रभुक दिनक दोसर दिनक संरक्षण में विश्वास करबाक अछि आ तहन एहि बातक करबाक अछि, किएक तऽ पवित्र पोथी में एहि दुनू बातक देखबाक अछि। एहि परिप्रेक्ष्य में बुझल गेल अछि आ बुझाओल गेल अछि आ बताओल सेहो गेल अछि। पवित्र पोथी दोसर दिनक जे चर्चा करैत अछि ओ दोसर दिन प्रभुक दिन अछि, अर्थात दोसर दिन प्रभुक दिनक दिन, अर्थात प्रभुक दिनक दिस इशारा करैत अछि। ओ प्रभुक दिन अर्थात प्रभु यीशु मसीह के दिनक सेहो अहाँ बाजि सकलहुँ हेँ, मुदा तकनीकी रूप इएह हैत कि प्रभुक दिनक दिस इशारा कयल गेल अछि, किएक तऽ प्रभुक दिन अबैया अछि। पापक कारणे जे एम्हर ओम्हर भऽ गेल छथि हुनका एहि दिनमे बड कष्ट भेटतनि, किएक तऽ प्रभुक दिन न्यायके दिन हेतैक आ प्रभु बड कड़ाईके साथ ओहि दिनमे न्याय करताह। तहन हमरा सभक कहबाक अछि प्रभुके दिन, अर्थात प्रभुक दिन अबैयाक अछि, यहोवाके दिन आबि रहल अछि। प्रभुक दिन अर्थात प्रभुके ई दुनू एके नहि अछि। जाहि बातक प्रकाशनक पोथी 1 अध्याय के 10 पद में हमरा लोकनि देखै छी। एहि बातक अंग्रेजी में एना बाजल गेल अछि, बेसी स्पष्ट हैत डे ऑफ the Lord, अर्थात प्रभुक दिन हमरा लोकनि बाजै छी आ प्रभुक दिनक दिन तकरा लॉर्ड्स डे के रूप में बताओल गेल अछि। एहि तरह हमरा लोकनि एहि दुनू के दिनक विषय में विश्लेषित कऽ कऽ देख सकलहुँ हेँ। प्रकाशनक पोथी तकर 1 अध्याय के 10 पद में एहि बातक बताओल गेल अछि। प्रभुक दिन अर्थात यीशुक दिन, एहि बातक एहिठाम स्पष्टताक साथ बताओल गेल अछि जे सप्ताह के पहिल रोज अछि। जाहि बातक नवा नियमों में बड़ स्पष्टता में बखान कयल गेल अछि। बहुत लोग कहैत छथि जे प्रभुक दिन आर प्रभुक दिन दोनों एके तरह के, से बात नहीं, दोनों में कने फर्क अछि, दोनों में बहुत बहुत अंतर अछि। किएक तऽ अर्थ कने सुनय में जकाँ लागैत अछि, मुदा जहन अर्थ के गहराई में जाकऽ अहाँ देखबै तऽ पायबै कि एहि दुनूक अर्थ अलग अलग अछि आ ई दुनू दिन अलग अलग सेहो अछि। तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि डे ऑफ the Lord अर्थात प्रभुक दिन और लॉर्ड्स डे प्रभुक दिन दुनूमे कने फर्क भऽ जाइ छै, मुदा जहन हमरा सब अपन हिसाबे देखै छी दुनू सुनऽमे एके जकाँ लागैत अछि। तहन एहि द्वारा हम यीशुक दिन आ प्रभुक दिनमे एहि दुनूके बाँटि कऽ देखै छी आर एहि बातक फर्कसँ ताकै छी, किएक तऽ तहन ई बात स्पष्ट भऽ जाइत अछि आर आसानी के साथ हमरा लोकनि एहि बातक बुझि सेहो जाइत छी। योएलक पोथी 1 अध्याय के 15 पद बताबैत अछि, ओहि दिनक कारणे हाय, किएक तऽ प्रभुक दिन निकट अछि, ओ सर्वशक्तिमानक दिस सँ सत्यानाशक भऽ कऽ आयत। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम योएलक पोथी 1 अध्याय के 15 पद में देखै छी कि भोजन वस्तु सब हमरा देखैत अछि ई नाश नहि भेल, कि हमर परमेश्वरक भवनक आनंद आर मगन जाइत नहि रहल। योएलक पोथी 1 अध्याय के 16 पद में अहाँ एहि बातक देख सकलहुँ हेँ। योएल एहिठाम टिड्डी के झुंडक ऊपर लगातार कथा कऽ रहल छथि आ प्रभुक बाड़ी में बहुत आनंद आ मगन करऽवला बात जकाँ हमरा हिसाब नहि देखाइ एहिठाम पड़ैत अछि। प्रभु हमरा सभक बाजि रहल छथि कि स्तब्ध भऽ कऽ नहि, मुदा आनन्दित भऽ कऽ जाहि कालमे अहाँ प्रभुके ग्रहण कयलहुँ हेँ लोकक संगे आनन्द मनाबियौक आ प्रभुक संगे अपन संगतिके मजबूत करैत रहियौक, किएक तऽ प्रभु बड़ नीक रीतिसँ अहाँके ओहि बातके बाजि देने छथि। आजुक युगमे लोकक आनन्द करबाक बाट नहि भेटाइत छनि, किएक तऽ हुनका सभके आनन्द मनेबाक तरीकामे बहुत स्पष्टताके साथ फरक आबि गेल छनि। ई सबटा बात प्रभुक दिनक दिस इशारा करैत अछि कि लोग शनैः शनैः प्रभुक दिनक दिस बढ़ि रहल छथि, अर्थात स्वयंके न्यायके लेल तैयार कऽ रहल छथि, प्रभुक आनन्दक लेल तैयार नहि कऽ रहल छथि। सावधान रहबाक अछि, किएक तऽ एहि तरहक बातसँ खूब स्पष्टताके साथ प्रभुके भविष्यवाणी अहाँके लगमे हमरा कानमे पहुँच रहल अछि। मुदा आब जहन ई किछु नहि अछि, लोक छोट छोट आ ओछ बातमे आनन्द खोजैत छथि जे सत्यापित आनन्द नहि अछि, जे वास्तविक आनन्द नहि अछि, जे प्रभु यीशु मसीहके आनन्द नहि अछि, जे परमपिता परमेश्वरक आनन्द नहि अछि, जे महाप्रभुके आनन्द नहि अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि बिया ढेलाक नीचाँमे जरि गेल, भण्डार सोना पड़ल अछि, खत्ता खसि पड़ल अछि, किएक तऽ खेती मारल गेल अछि। योएलक पोथी 1 अध्याय के 17 पद एहि बातक बताबैत अछि। बिया तऽ ढेलाक नीचाँ दबा कऽ मारल गेल अछि आ जरि गेल अछि, पैघ सेहो एम्हर ओम्हर भऽ गेल अछि। आ जे बात हमरा लोकक नीक रीतिसँ सिखबाक अछि ओहि बातक ज्ञान आ ओहि बातक ज्ञान रूपी जे इजोत हमरा सभक लगमे छल तकरा ओहि जोतके हमरा लोकनि बन्द कऽ देने छी, मिहा देने छी। किएक तऽ टिड्डी सब तऽ अपना झुण्ड बना कऽ आगाँ जा छथि, झुण्डक झुण्ड आगाँ जा रहल अछि। ई प्रभुके न्यायक दिनक विषयमे इशारा करैत अछि कि प्रभुके दिन, प्रभुके न्याय आबि रहल अछि। आ किसान सब तऽ बड संकोची भऽ गेल छथि आ ओ बा सकारात्मक नहि छथि। एहि सबटा बातक ओ उभारि कऽ सन्मुखमे सकारात्मक रूपमे देख रहल छथि से नहि, मुदा ओ सब एहि सबटा बातक सकारात्मक नहि मुदा नकारात्मक रूपमे देख रहल छथि। आब तऽ हमरा सब गाछीके उजाड़ल देखै छी, किएक तऽ लोक प्रभुसँ अलग भऽ गेल छथि। पशु कोना कऽ कहराबैत छथि, झुण्डक झुण्ड गाय बैल निकलल अछि, किएक तऽ हुनका लेल चारा नहि बचल छनि। आर झुण्डक झुण्ड भेड़ा बकरी सब पापक फल भोगि रहल छथि। योएलक पोथी 1 अध्याय के 18 पद एहि बातक स्पष्ट कऽ दैत अछि। एक बेर हमरा संगे आर देखियौ, पशु कोना कऽ कराबैत छथि, झुण्डक झुण्ड गाय बैल निकल गेल अछि, किएक तऽ हुनका लेल चारा नहि बचल छनि। आर झुण्डक झुण्ड भेड़ा आ बकरी सब पापक फल भोगि रहल छथि। एकटा महा अकालक विषयमे एहिठाम बताओल गेल अछि। एकटा महा अकाल जे राष्ट्रमे अबैया छलैक तकरा दिस एहिठाम इशारा कयल गेल अछि आ एहिठाम ओहि बातक दिस ओ लऽ जा रहल छथि। यह भविष्यवाणी अछि। हे प्रभु, हम अहाँक दोहाई दै छी, किएक तऽ जंगलक चराई आगिक घरमे लागि गेल अछि और मैदानक सबटा गाछी एहिठामसँ अलग भऽ कऽ जरि गेल अछि। एहि बातक अहाँ देख सकै छी योएलक पोथी 1 अध्याय के 19 पदमे हमरा लोकनि सेहो एहि बातक देख सकै छी। योएलक पोथी 1 अध्याय के पद 20 में जो अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ एहि बातक देख सकलहुँ हेँ। योएलक पोथी 1 अध्याय के पद 20 में वन पशु सेहो अहाँके लेल हँपैत छथि, किएक तऽ बड सबटा सोता सूखि गेल अछि, अर्थात पानिक सबटा सोता सूखि गेल अछि आर जंगलक चराई आगिके कौर भऽ गेल अछि। ई तऽ बड़ दुख छल, ई बड़ दुःखके बात छल। निसन्देह ई मनुख जातिके ओहि बातक दिस सनेश दऽ रहल अछि कि सावधान भऽ जाउ, किएक तऽ सब कुछ नष्ट हुअवला अछि। समस्त बात जे पाप कयने अछि परमेश्वर ई भूमिके सेहो न्याय करताह, जाहि भूमि पर लोक पाप करैत छथि। मूसाके व्यवस्थामे हमरा लोकनि एहि बातक बड़ स्पष्टताके देखै छी कि खाली मनुखेके नहि मुदा भूमिके न्याय सेहो परमेश्वर करऽ जा रहल छथि। एहि बातक भविष्यवाणी एहिठाम योएल सेहो कऽ रहल छथिन। अब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रममे अहाँसँ पुनः भेंट हैत। प्रभु यीशु मसीह के नेह अहाँके जिंदगी में सैद घड़ी बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ संबंधित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सबके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।